नमस्कार, अपने लोकनि देख रहल छी मिथिला चैप्टर। हाल समाचारक संग हम छी राशि। कांग्रेसक पूर्व अध्यक्ष राहुल गांधी बीतल दिन अर्थात 9 अगस्त के एक दिन बाद सदन में भाषण देलनि। संसद सदस्यता बहाल भेलाक बाद सदन में अपने पहिल भाषणक क्रम में ओ केंद्र सरकार पर खूब निशाना साधलनि। अविश्वास प्रस्ताव पर बाजैत ओ सदन में चर्चा केलनि आ भाषण खत्म भेलाक बाद सदन से बाहर चलि गेला। एहि क्रम में जाइत जाइत ओ फ्लाइंग किस देलनि। से राहुल गांधी की हरकत भाजपा सांसद लोकनि के पसंद नहि आयल आ कांग्रेसक पूर्व अध्यक्षक खिलाफ केंद्रीय मंत्री स्मृति ईरानी मोर्चा खोलि देलनि। से स्मृति ईरानी जखन सदन में बाजब प्रारंभ केली तऽ राहुल गांधी के लऽ कऽ कहली जे सदन से जाइत काल ओ फ्लाइंग किस देलनि। सदन में ओहि जगह सब महिला सांसद सब सेहो बैसल छली। से एहि मामला पर आब विवाद बढ़ैत जा रहल अछि। लोकसभा सचिवालय सूत्रक मुताबिक सदनक भीतर मर्यादित व्यवहार के लऽ कऽ विचार कयल जेतै आ सब सँ बात कयलाक बाद नियमानुसार कार्रवाई सेहो कयल जेतै। एहि बीच राहुल गांधीक फ्लाइंग किसिंग के लऽ कऽ स्पीकर के शिकायत देल गेल अछि, जेकर फोटो सेहो वायरल भऽ रहल अछि। स्पीकर के देल गेल लिखित शिकायत पत्र पर कतेको सांसद हस्ताक्षर केने छथि आ एहि मे बताओल गेल छै जखन केंद्रीय मंत्री स्मृति ईरानी सदन के संबोधित कऽ रहल छलीह, इएह क्रम मे वायनाड सँ कांग्रेस सांसद राहुल गांधी द्वारा अमर्यादित व्यवहार कयल गेल। एहि मामला मे हम राहुल गांधीक खिलाफ सख्त एक्शनक मांग करैत छी। राहुल गांधी सदन मे नहि मात्र महिला लोकनि के सम्मानक उपहास केलनि, बल्कि सदनक मर्यादाक सेहो अपमान केलनि। जनतब दी जे राहुल गांधी अपन भाषणक शुरुआत मे कहलनि, अहाँ हमरा सांसद मे फेर सँ बहाल लेलहुँ, एहि लेल अहाँ के धन्यवाद। ओ कहलनि, जखन हम पिछला बेर बात केने रही तऽ शायद हम परेशानी दऽ देने रही, कारण हम अडानी पर ध्यान केंद्रित कऽ देने रही आ से बात शायद अहाँक वरिष्ठ नेता के दुख भऽ गेल रहनि। ओहि दर्दक असरि अहाँ सब पर भेल हैत। एकरा लेल हम अहाँ सबसँ माफी मांगै छी। मुदा हम सच बाजल रही। आइ भाजपाक हमर मित्र लोकनि के डरेबाक जरूरत नहि छै, कारण आइ हमर भाषण अडानी पर केंद्रित नहि अछि। एकरा बाद राहुल मणिपुर मामला पर अपन बात रखलनि। केहन लागल ई वीडियो से नीचा कमेंट बॉक्स में लिख कऽ पठाबी आ अहिना देखैत रही मिथिला चैप्टर। कैमरा पार्टनर सहयोग कर रहल छथि संजीव, हम छी राशि। धन्यवाद, नमस्कार।